गई जय बेटा के माता के आशीर्वाद, माय के दुआ हृदय से मिलल ये, वही बेटा के बाल बाका दुनिया में नहीं हो। नहीं होई छै धिया हे। आय आय हमर बेटा घुर के केंदली से आवे है। आबै होइतै राजा। नहीं कहना। आहा। 12 बरस के समय दे के बाबू गेलैये। आय बाबू के 12 बरस बीत गेल। बीत रहलैये। आय हमर बेटा केंदली से अइतै, कतै नहीं हमर बाबू रुकतै। आ। तू नहीं कहलो, हमरा ओहि बेटा पर गर्व ये, हमरा ओहि बेटा पर भरोसा ये, बेटा हमर धर्मात्मा छी। अबला बरिया के पान नहीं लागै छै दुनिया। नहीं लागैये। ए गई धर्मक बेटा हमर छियै, जरूर केंदली से घुरि के अयतै, नहीं कान। आहा, आबै होइतै। मैं के ओहि बेटा पर पूर्ण भरोसा रहे जे बेटा हमर संसार में कतई नहीं रुकते। 12 बरस पुरैत बेटा हमर घर अयतै। मैं के ठाकुर जी पर विश्वास रहे। हाँ। संसार किछ बाजते, लेकिन भगवान जी हमरा बेटा के 12 बरस के लिए वनवास लए गेलै, बाबू के लौटा के वह ले लैतै बेटी। आ बांधियौ।